अहाँ सबके अखन परिवार कतेटा यऽ? अखन अहाँ सबके परिवार में कतेक आदमी के नाम परिवार में आबैया? हम दो, हमारे दो, माना हम दोनों प्राणी आ हमरा दुटा बाल बच्चा, बस एतबे ने। आ माता पिता कतऽ जेतै? वृद्धाश्रम में। माता पिता के परिवार में नाम नहीं देने छै, माने हम दोनों प्राणी हमर दुटा बच्चा, या छियै परिवार में एतबे आदमी गिनती हेतै। अहाँ सब बहुत जे से गलती कए दै छियै। अहाँ सबके परिवार के कने विस्तार करू। पहले की रहे? पहले ऋषि महर्षि सबके वाणी में अहाँ सब श्लोक में सुनै छियै कि नहीं? अयम निजम परोभेति गणनाम लघुचेतसाम उदार चरित्राणाम तु वसुधैव कुटुम्बकम। कहलकै रे सारी धरती मेरा परिवार है, सारे धरती पर बसने वाले सब मेरा कुटुंब है, सब मेरा दोस्त है, सब मेरा मित्र। कतेटा परिवार है ई प्राचीन ऋषि महर्षि का। पहले अहाँ सबके गांव घर में भी जे गांव के मरर मुखिया मालिक रहे छला, ओ कहै छलखिन हमर ई समाज हमर परिवार छियै। सारा समाज के ओ की बुझै छला? हमर अपन परिवार छियै। श्रोता समाज, समाज के परिवार, तैयो गांव के मालिक कहबै छलखिन, मरर कहबै छलखिन, सारे गांव के लोग मेरा परिवार है। अखन तऽ अहाँ सबके परिवार ततेक छोट भऽ गेल है, बस कहलहुँ हम दो हमारे दो, बस भऽ गेलै। श्रोता समाज पहले के समय में, प्राचीन समय में चारि भाई रहे छला आ माता पिता जावत काल जीवित छै, चारो भाई सोचैत रहे छला जे जावत काल माता पिता जीवित छथिन तावत परिवार के एकजुट रखना छै, परिवार में अलग नहीं होना छै। माता पिता चल जेथिन तब संपत्ति के बांटबै। जावत काल माता पिता जीवित छथिन तावत काल संपत्ति माल माता पिता के छै। एकरा अखंड विखंड नहीं करबै, जेना तेना चारो भाई मिल के रहबै आ विखंडित नहीं हेबै, ई सोचै छला। अखन केना सोचै छी अहाँ सब? पहले ई सोचै छला जे जावत काल माता पिता जीवित छथिन तऽ जेना तेना मिल के रहना छै। अखन केना यऽ? यदि दोनों प्राणी कनिया विशेष अहाँके इनकम बढ़ि गेल, कोनो सर्विसे कोनो बिजनेसे कोनो ढंगसँ अहाँ सब पैसा कमबऽ लगलियै, अहाँके इनकम बढ़ि गेल, तब दोनों प्राणी की सोचै छी अहाँ सब? पहले तो सोचे जना तेना मिल के रहना छै, आब की सोचे छियै? जना तेना अलग होना छै। आमदनी जे बढ़ि गेलै, आब जना तेना अलग होना छै। श्रोता समाज, परिवार में सबसे बड़ा विद्वान के होइ छै? अहाँके बहुत बड़ा परिवार यऽ, एहिमे सबसे बड़ा विद्वान के छै? सबसे बड़ा विद्वान हुनका मानू जे परिवार के फूटे नहीं दिए, परिवार के एकजुट कए के चलि रहल है, परिवार के सबके मिला के चलि रहल है, वो सबसे बड़ा विद्वान आदमी छै, सबसे बड़ा ज्ञानी आदमी छै। अहाँ सबके श्रोता समाज एकजुट परिवार एकटा बगीचा के समान है छै। अहाँ सब कभी कभी बगीचा में देखैत हेबै, बगीचा में पानी दिया तो सब वृक्ष में हरा भरा हो जाइ छै ने, सारा वृक्ष पौधा के हरियाली बन बगीचे के शोभा बढ़ि जाइ छै। और ई छियै संयुक्त परिवार, जे भी चीज हेतै सबके मिलतै। बगीचा में पानी गेलै सबके मिलतै। जब अहाँके परिवार फूटि जाय तब अहाँके गमला के फूल बनि जेबै। गमला में जे फूल रोपलिए 10टा, गमला में 10टा फूल रोपलिए, एकटा में जल देलिए तो दोसरो में गेलै। एकटा खूब फूलल छै, हरियर छै, आ एकटा सुखाय छै, कोई मतलब नहीं। श्रोता समाज संयुक्त परिवार मिले के जे चलि रहल छथि वो सबसे बड़ा विद्वान। अहाँके परिवार में जब प्रेम समाप्त भऽ जाय तऽ जेना पोखरि में पानि समाप्त भऽ जाइ छै ओ दशा भऽ जाय। परिवार में जब प्रेम समाप्त भऽ जाय आ पोखरि में जब पानि सुखा जाय तऽ वएह दशा परिवार के भऽ जाइ छै। ध्यान देबै, पोखरि में पानि सुखा गेलै तऽ की होइ छै? पानि सुखा गेलै, दरारि फाटि गेलै आ एते एते टुकड़ी में सब नहि माटि एकदम दरारि फाटि जाइ छै, खंड विखंड भऽ जाइ छै ने। आ श्रोता समाज तहिना परिवार में जब प्रेम समाप्त भऽ जाय खंड विखंड हो जाओ, किसी से किसी को मतलब। ताय तो अहाँ सबके वानप्रस्थ आश्रम की सिखाबैया जे 50 वर्ष तक उम्र में अपना परिवार आ अपने बाल बच्चों का दाम्पत्य जीवन में ठीक है, लेकिन 50 वर्ष से आगे हमारा दिमाग का विस्तार होना चाहिए। वानप्रस्थ माने से मेरा सारा समाज परिवार है, मेरा देश परिवार है, मेरा विश्व परिवार है, इसलिए प्रमाद का काम शुरू करो। जो भी काम करो सबके लिए करो, देश के लिए करो, समाज के लिए करो, अपने जीवन के लिए मात्र मत जियो।